हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही स्वादिष्ट रेसिपी नाश्ताके रेसिपी लऽ कऽ आयल छी, जकरा बनेनाइ बहुत ही आसान छै आओर बहुत कम समयमे बनै छै आओर ई नाश्ता बच्चा नम्हर सबके बहुत ही पसन्दीदा छै। आओर एतऽ हम बनेनाइ स्टार्ट करै छी। एतऽ हम एक कच्चा आलू बड़ा लऽ लेलहुँ नम्हर आओर एकरा हम कद्दूकस कऽ देबै। देखियौ, बढ़िआँ जकाँ कद्दूकस भऽ गेलै। आब एकरा हम बढ़िआँ जकाँ धो लेबै आओर छन्नीमे दऽ देबै, जाहिसँ कि पानि बढ़िआँ जकाँ निकलि जेतै। जब तक आलूके पानि निकलि रहल छै, तब तक एना हम गैसपर कड़ाही चढ़ा देलियै आओर एहिमे हम पानि दऽ देलियै। एतऽ हम नापसँ बना रहल छी। एतऽ हम 2.5 कप, यानि 2 आओर आधा, 2.5 कप हम एतऽ पानि लेलियै आओर एहिमे दऽ देलियै लाल मिर्चके मोट कुटल, यानि चिली फ्लेक्स, हल्दी पाउडर आओर मंगरैल आओर एहिमे हम कद्दूकस केलहा आलू दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै आओर एहिमे हम नमक दऽ देबै स्वाद अनुसार। अगर इच्छा कमो नमक पड़ए तऽ बादोमे दऽ सकै छियै। हम नमक दऽ देलियै, जाहिसँ कि आलू जल्दी गलि जेतै। एहिमे हरी धनिया पत्ती दऽ कऽ एकरा हम ढाँकि देलियै लगभग 5सँ 6 मिनट तक। आओर देखियौ, ओहिके बाद एना देखियौ खोलऽ लगलै। आओर एहिके बाद एहिमे हम दऽ देबै, एतऽ हम लेने छी चावलके आटा। चावल आटाके स्थानपर सुज्जी लऽ सकै छी, सुजियो लऽ सकै छी, लेकिन एखन ठण्डाके मौसम छै, ताहि दुआरे हम एतऽ चावलके आटाके उपयोग केलहुँ, किएक तऽ कतेक आदमी चावल आटा नहि खाइ छथिन, तऽ सूजीके उपयोग कऽ सकै छी। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ देबै आओर ओहिके बाद गैसके फ्लेम जे छै एकदम धीमी कऽ देने छियै आओर बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ रहल छै। आओर हँ दोस्तो, अगर एहिमे गुलठियो हल्का भऽ जायत तऽ ओहिके लेल टेंशन नहि लैके छै, ओहोसँ बढ़िआँ बनि कऽ तैयार होइ छै। आब एना हम गैसके ऑफ कऽ देलियै आओर एकरा हम ढाँकि देलियै, जे कच्चा रहतै ओहो सीझ जेतै। आब एना हम लेलियै एक बॉलमे, लऽ रहल छी हम सत्तू। एतऽ हम छोटका कटोरीसँ एक कटोरी सत्तू, नमक आओर अजमाइन दऽ देलियै आओर मंगरैल आओर एहिके बाद हम कनि हीङ्ग दऽ देलियै। आ ओहिके बाद लहसुन दऽ देलियै आओर आदी आओर एतऽ हम हरी मिरचाइ, हरी मिरचाइ अपना तीखा अनुसार लऽ सकै छी, हरी धनिया पत्ती आओर एक छोटका कटोरीसँ दऽ देलियै प्याज। आओर एतऽ हम अचारके मसाला दऽ देलियै, मिरचाइवला अचार या आमके अचार, कोइ भी अचारके मसाला अछि तऽ एहिमे मिला देबै, जाहिसँ कि एहिमे बहुत ही स्वादिष्ट टेस्ट अबै छै। अगर अचार मसालाके स्थानपर निम्बुओ के रसके उपयोग कऽ सकै छी। आब एनामे कनि हल्का तेल दऽ देलियै आओर एतऽ हम कनि अमचूरके पाउडर दऽ देलियै आओर एहिमे कनि हम कस्तूरी मेथी दऽ देलियै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिलेबै। अगर कतेक गोटा खट्टा नहि खाइ छथिन तऽ एहिमे बिना निम्बू आ बिना अचारो मसालाके बना सकै छी। आओर एहिमे हम एक चम्मच, 1सँ 1.5 चम्मच पानि दऽ देलियै, जाहिसँ कि हल्का गीला रहतै। सूखलमे गाढ़ा लागि जाइ छै, ओहि दुआरे हल्का भींगल रहतै तऽ बढ़िआँ तैयार हेतै। आब एना सत्तूवला जे फिलिंगके लेल बनेलियै, तैयार भऽ गेलै। आब एना हम आटाके हम देख लै छियै। देखियौ, बढ़िआँ जकाँ सीझ गेल छै। आब एकरा हम प्लेटमे निकालि लेबै। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, हमारी रेसिपी देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर लाइक कऽ देबै आओर वीडियोको लास्ट तक जरूर देख लेब। हम जे कोइ भी रेसिपी बनबै छी तऽ बहुत ही सिम्पल होइ छै, जकरा बनेनाइ बहुत ही आसान। आब एना हम बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेलियै आओर एहिमे देखियौ, हल्का गुठली छै, तऽ ओहिके लेल टेंशन नहि लैके छै। एतऽ हम अलग अलग कनि हल्का गर्मे छै, हाथमे हल्का तेल लगा लेलियै आओर एकरा हम लोइ बना लेबै। आओर हँ दोस्तो, तेलके स्थानपर अगर इच्छा यऽ तऽ इहोमे हल्का पानिके, ठण्डा पानिके उपयोग कऽ सकै छी। आब एकरा हम लोइ जकाँ बना लेलियै, उंगलीसँ दबा कऽ हल्का होल आओर एहिमे हम सत्तू भरि देबै, जेना सत्तूके लिट्टी बनबै छियै तेनाहिए। एतऽ हम गेहूँके आटाके स्थानपर एतऽ हम चावल आटाके उपयोग केलहुँ आओर जेना बगिया बनबै छियै पिट्ठा, ओहिके तर्जपर हम एतऽ बना रहल छियै। आओर देखियौ, आओर एना कऽ बढ़िआँ जकाँ मुँहके बन्द कऽ देलियै आओर पिट्ठाके डिजाइनमे एतऽ दऽ देलियै। डिजाइन अपना अनुसार गोल तिकोन जेहन पसन्द बना सकै छी। एतऽ हम लम्बा लम्बा डिजाइन हम बना लेलियै आओर बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। एनाहिए कऽ कऽ हम सब बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर देखियौ गुठली जे रहै छै ने ओहो पता नहि चलै छै आओर खायमे तऽ बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। आब एना हम तैयार कऽ लेलियै। आब एना हम तेल चढ़ेने छियै, तेलो गरम भऽ गेल छै, मीडियम गरम दऽ कऽ एकरा हम दऽ कऽ एकरा हम तलि लेबै। लगभग एक साइड मीडियम टू लोए पर तलबै हम, जाहिसँ कि जरे नहि, किएक तऽ अन्दरमे कच्चा रहै छै। ओना तऽ सिझल छै, लेकिन कनि हल्का फ्राइ भऽ जाइ छै तऽ कनि आओर स्वादिष्ट बनै छै, नीक लगै छै। आओर हँ दोस्तो, अगर तेलमे फ्राइ नहि कऽ कऽ खा सकै छी तऽ एकरा भापपर या पानिमे उबालिओ कऽ खा सकै छी, जेना पिट्ठाके बना कऽ खाइ छियै, यानि पिट्ठा यानि बघियाके। आओर देखियौ लगभग 6 से 7 मिनटमे मीडियम टू लो पर एकरा हम फ्राइ केलियै आओर बहुत ही कलर एलै, बढ़िआँ एलै आओर बहुत बहुत ही क्रंची क्रिप्सी बनि कऽ तैयार होइ छै आओर खायमे तऽ बहुत ही स्वादिष्ट बनै छै। एतऽ हम घरके सामानसँ हम बना कऽ बना रहल छी, बनेलहुँ जे सबके जरूर पसन्द औतै। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ हम बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर ई जे छै नाश्ता टमाटर चटनीके साथ या सब्जियोके साथ खा सकै छी। एतऽ हम धनिया चटनीके साथ, जाहिके साथ अचारके साथ बहुत ही स्वादिष्ट लगै छै, जाहिके साथ खा सकै छी। बच्चाके लंचमे या बड़ाके लंचमे या कहीं सफरोमे जा रहल छी तऽ एहि तरहके नाश्ता बना कऽ लऽ जा सकै छी। बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। अगर गर्मीके मौसममे अगर बनबै छी तऽ एहिमे लहसुन नहि देबै, लहसुनसँ महक आबि जाइ छै। आओर देखियौ बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों, लाइक शेयर कमेंट जरूर करब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।